हम देश से ने देश हमरा सँ, हम देश से ने देश हमरा सँ, एकर करैत गुमान छी। कहियो बन मंडन अयची, कहियो बन विद्यापति, दऽ चुकल प्रमाण छी। आइ बासोपट्टी में आबि मिथिलाक मंच सँ कऽ रहल ऐलान छी। जागू जागू यौ मिथिलावासी, अहीं जगत के शान छी, अहीं देश के शान छी, अपने सब देश के शान छी। तऽ प्रेम से कहियौ जय मिथिला जय मैथिली। एकटा अहीं सब जकाँ हमरो गार्जियन गर्दनिमे महींस बनि कऽ राखि देने छै। हम अपना कनियाके परमानेंटे नाम राखि देने छियै महींस। बड हेहर होइ छै। 4 सालसँ कार्यक्रम करै छी, आइ तक कोनो कलाकारके शौख लगले हेतनि जे एक कप चाहियो पियने हेथिन ओ बना कऽ। जखन फोन करबै कहतै जरलाहा घरमे किछो छैहे नहि, चौक चौराहा पर पिया दियौन, नाश्ता करा दियौन आ उम्हरेसँ विदा करा दियौन। एहिबेर चैती दुर्गाके कार्यक्रम कऽ कऽ मनसापुरसँ चलल छलियै। राम बाबू भैया छलखिन हँ, कहलखिन एहि बेर अहाँ घर पर जेबे टा करब, खाना खेबे टा करब, नहि तऽ कार्यक्रम खत्म, छुट्टम छुट्टा। हम अपना महींस के चटसना फोन लगेलियै, गई एहि बेर राम बाबू भैया नहि मानथुन, एहि बेर किछु ने किछु व्यवस्था करऽ पड़तौ। कहै छै जरलाहा घर में किछो नहि छै, चौके पर चाय ताय पिया के निपटा लिअ। हम कहलियै कोना भऽ सकैया, एक तऽ मैथिल, ओहिमे ब्राह्मण, ओहोमे गरीब किसान के बेटा, कोना ने कोना कोनो ने कोनो दौग में किछु ने किछु अनाज जरूर हेतै, तू देखिए हमरा फोन कर। 2 मिनट रुकलिए, एकटा जनानी के और बड़का बीमारी छै मिस कॉल के, ब्लड कैंसर छूट जात मिस कॉल नहीं छूटत। तुरंत 2 मिनट के बाद मिस कॉल एले, चट सना फोन लगेलिए, कहलिए किछु छै घर में? कहै छै जरलाहा कनिए खेसारी टा के दालि बचल छै और किछो नहीं छै। हम कहलिए कोनो बात नहीं, हम कलाकार छी, जब अहाँ सब लगबै छियै तब 2 मिनट भैया लै छी, बुरा नहीं मानब। हम कहलिए हम कलाकार छी, जेना जेना सिखा दै छियौ तेना तेना करिहँ, हम दाइले से निपटि लेबै। एकटा जनानी के और खासियत, ओकरा संग के गप कहियो तऽ अहाँ जे छी से अहीं छी, देवता छी। हम कहलिए देखी जखने दरवाजा पर गाड़ी लगतै, एक एक गिलास तू दलान पर सबके पानि दऽ दिहे सब कलाकार के, आ पर्दा के पाछू चलि जइहँ, आ एक ठोप मुँह में पानि गेले रहतै कि जे सबसँ नमहरका बर्तन रहू ताहिमे पानि भरि लिहँ, नीचा में 4टा ईटा बिछा दिहे आ धराम से पटकि दिहे। हम दलान पर से पूछबो की भेल ये, पर्दा के पाछुए से कहिए जरलाहा शाही पनीर बनेने छलिए से बर्तने उझला गेलै। ठीक 2 सेकेंड बीतते फेर ओहिसँ जे मझलबा बर्तन होते में फेर पानि भरि लिहँ आ पहिलेहो से कुर्सी लगा के 2 हाथ ऊपर चढ़ि जइहँ आ फेर धराम से पटकि दिहे। फेर पूछबो की भेल, कहिए मटर पनीर बनल छल सेहो हरा गेल। अहिना कऽ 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 5-7 टा तू बर्तन फोड़ि दिहे। अंत में पूछबो किछु बचलो छै तऽ चट से ना कहिए जे हाँ खेसारी टा के दालि बचल छै। हम कहबो कलाकार आदमी छथिन, सबके गला बाझल रहै छै, भरि राति प्रोग्राम केने छै, खेसारी के दालि गरम कर, एक एक गिलास दही, इहो सब खुश, अपनो काज निकलि जेतौ। हौ बाबू, ठीक 20 मिनट के बाद दरवाजा पर जहिना कहने रहियै तहिना गाड़ी लगलै, जहिना सिखेने रहियै सभक हाथ में एक एक गिलास पानि दऽ देलकै, पर्दा के पाछू चलि गेलै आ धराम से आवाजो आबि गेलै। मोन तऽ बड खुश भेल, आइ हमर महींस एते टाइमिंग कोना सेट कऽ लेलकै। हम जहिना सिखेने रहियै तहिना लपसँ ने पुछलियै यै की भेल, की आवाज केलक? पाछू से झाड़ू आ बेलना लेने है दौड़ल एलै आ दे झाड़ू दे झाड़ू, कहै छै रे सरदुआ दाइले के जे बर्तन छलौ सएह पटका गेलौ। तऽ जनानी ततबे हसगर होइ छै। आउ बहुत रास बात संवाद करे के मोन छल, बहुत रास चुटकुल्ला के मोन छल, लेकिन समय के अभाव। और आदरणीय